माँ जी, हाँ। मेला में हमरा निक निक झुमका कीन दे। माँ जी, हमरा भूख सेहो लागल यऽ। सब कीन लेना छै कनिया, हमें बढ़िया बढ़िया सामान सब कीन ये लेना। बुढ़िया, हाँ। एतेक हम बाजबै तार रहिते चलू तब ने। ने ऐसा वाला हम भले तो हमरा यहाँ विदेशिये पुतो हाँ। माँ कहैया, ई बुढ़िया कहैया। गाम के फिर गाम कहे छै पुतो, विदेशिया पुतो में नहीं जाओ कह गाम दिलियै। के जना खानदान चलू। के जना एको रति माँ विचार जी, नहीं छै। हुनका बात में अहाँ नहीं ओर जाओ, चलू माँ जी। बुढ़िया कहै छै। अच्छा नहीं समझ माँ जी, तऽ बुढ़िया नहीं छै तऽ कथी कहब अहाँके? तऽ बुढ़िया के बुढ़िया नहीं चुप। कहबै? की बाजै छ? की बाजै? ऐसा हमरा विदेशिये पुतौनी माँ कते संस्कार छै एकरा। बड़ कहै। संस्कार वाली ये विदेशिया संस्कार नहि छै तऽ पुतोह। कथी छै? तोरे जगह खानदान में संस्कार नहि भूख छै। बड़ी जोर लागल छै, चलू ने, एते सामान तऽ ले लिए मेला में। जाइते तऽ छियै, चल ने, जाइ छियै मिठाई वाला दोकान में, कते खेबऽ तोरा हाँ आरके, माँ चल। जी, बहुत पैसा जे सठि गेलै से। पैसा सठि गेलै तऽ हम छै ने, ई दुनू गोरा छै ने, इन नेपाल से लए कऽ इंडिया धरि खेलियै तऽ ककरो बेमानिए ने केलियै, दोकान वाला के बेमानी कए तऽ चलू आइ मिठाई माँ जी, खेबै। अहाँके गेठरी में तऽ पैसा रहबे करै छै ने। चल ने, हम जाइ छियै दोकान तैयो। कहाँ छै पैसा? पैसा चाहिए ना, पैसा छै करे। चल ने, पहिने खेबै तब ने। हाँ माँ जी, पहिने भरि मन खा लेबै आ तकर बाद सोचबै। हाँ माँ जी, अहाँ साथे छियै तब तऽ हमरा भूख की, अहाँ खियेबे करबै। पहिने सब। खेबै तब ने पैसा के बात सोचबै, हम सोचबै। चल ने तोरा तऽ चलू रे भैया। 4-5 दिन से दोकान चल रहे ने, अगरबत्ती आरू देखा ना रे। तऽ गिलास तऽ साफ करै छलियै भैया तखन से। कम लाग लोग नहीं छी यार। हाँ आवे जा जाओ, टटका जिलेबी 6 टका किलो, लड्डू बसिया 5 टका किलो, सड़ला केला 3 टका जोड़ा। भैया। आवे जा जाओ। भैया, गरम वाला जिलेबी खा के देखिए। या सब खा के तऽ सब दोकान के भट्टी बैठा देली यऽ। सब टा नमकीन देखै छी सुखा के मुरे के अचार भए गेलै, बिकै छै। भैया, अपने खा के देखबै तब। भोरे भोर सब टाका ईंट कए दै छै बकलेला ई। नहीं खबा, चल। अरे गलास मज लड्डू पर देखै छी 100 टा पैसे से बुनिया के छाल पड़ि गेल छै। अबे जा जा, अबे जा जा। कनि जोर से आवाज दक ना हो। मिठाई ले जा जाओ, लड्डू ले ले जाओ, सस्ते में दऽ देब, आबि जा जाओ। ले तो ही कही। हम नहीं बाजि सकै छी। हम कहाँ लगै छै जे काम। भैया, हम मिठाई खेबै, ई मिठाई माँ खेबै। जी, हम ई जिलेबी आ ई लड्डू खेबै माँ जी। हाँ, जिलेबी हम ई खेबै, सिंघाड़ा लड्डू। खेबै, ई सिंघाड़ा। हमरा भूख लागल छै, सिंघाड़ा राखा ना, बैठा ना। ए ए ए ए, रखू रखू। हम ए, सिंघाड़ा सुनू सुनू। खेबै। ए, की लेबै? माँ जी, ई ना खाइ ए, छै। देख ना। अच्छा वो कीन देबै। बड़ी नीक लागै छै ई। हमरा बड़ी नीक अच्छा लागै बैठा ना, छै। खइयौ। अरे रखू, ए रखू, ए। अरे सुनू ना, हमरा भूख बड़ी जोर लागल ए, छै। हटाओ, ए हटाओ हटाओ, सामने आओ। ए, भूख लगल छौ तऽ भूख पैसा लागल छै माँ जी। ओ खिया देबै तोरा। हम ई खेबै। आगे, ए ए, आराम के दुकान छै, ए आराम के दुकान छै, खेबै तोरा खेबै। कोनो कोलूर नहि छौ, भगवान जाने दुनिया में कस्टमर के कुर्सी पर बैठा न यार। देखै नहि छै अपने से केना करै छै। लड्डू जे छै से ए। नीक लागै छै, खेबै माँ जी, ओ खाइ छै। ले ले ना एकटा खा ना। एकटा नहि, सब ए, लेबै ए, माँ ए, जी। ए, हम ई खाबै छियै। ए, कुर्सी ए। पर बैठा के ऊपर पर गलती छै। बड़ नीक लागै छै माँ जी। ए, अच्छा चलो ना, बैठा ना, जते खा सकबै तते खा। ये माँ, हम ए, लो, रह ना। सब लऽ लै छै माँ नाम तुम कऽ देलकै भैया। रह ए। माँ जी, ई जे छै नीक लागै छै माँ जी, हम हम ई खेबै, हम लड्डू खेबै। माँ जी, अच्छा, ई लऽ राखऽ कऽ चलू पड़ै। ने। ए, बैठे जा ना, दिमाग टाइट का हमर का। ई लऽ कऽ चलू ने माँ जी। एहि दुआरे कहै छै जे बेटी पुतोह के लए कऽ मेला नहि लो। जा। अरे भूख लागल छै हमरा। बैठो, ए, कुर्सी पर बैठो, ए। खेबै यौ। ए, चलो कुर्सी पर बैठो। नमकीन जे छै से नीक लागै छै माँ जी, चलू ने देखै आ तोरा आर कम कहियो मेला लए के माँ नहि जी, जा। अरे देखिए ने। ए, ए, देखाउ ना, ए, देखाउ ना। नहि बटेबै। ए बुढ़िया के सुन ना, हाँ ई दुनू टा तोहर के छौ? पुतोह छै। एहन पुतोह कोन कलरबा घर के बेटी सब छै गे? हे, तू संभाल के गप कर खाइ देलियै। कलरबा घर के छै। एहन बात किया बजै ए, छी? एहन देखै छी, सामान रख, खानदान सामान के रख। छै। ए, कुर्सी पर आओ तऽ। भूख लागल छै, नहि खेबै। मेला चलि छियै। माँ जी, अहाँ ये पानिओ पीबै। हाँ, हाँ। हटाओ, बैठो, चलू ने बैठो। माँ ए, जी। हमरा गलास प्लेट नहि छै, अरे गे रे होटल वाला छै गे। केरा खेबै, केरा। सबटा लूटि लैता तखन से। जो कीन देबै। हाँ, खेबै केरा। हाँ, हम केरा खेबै। भूख लागल, नीक अच्छा लागै सुन, छै। तोरा के जते खा सकबै ए, ए, खा। अहाँ तऽ बैठू तऽ पहिले। ए, बैठू। भरि मन खा। हाँ, बैठू। लो, लो। ई सब खेबै हम। सब खेबै, लो। छीन लेलकै केरा। एना सुन, बैठ ला कुर्सी पर। नहि, उ नहि देतै खाइ ला। हाँ देतै, जते खा सकबी नहि तते। माँ जी, ई की करै छै जे हाथ सँ छीन लै ओ, छै। बड़ी छीन लेलकै हमरो कहि हाथ के से। लेतै ना। हाथ सँ छीनै छै। कहि के लेतै ना, मैया, अहीं कहू तऽ। दोकान वाला छौ कि की छौ तू? दोकान वाला हम छियै कि तोहर दुनू टा पुतोह छौ? हमर माय पुतहु छी छै दोकान वाला। हमर। आ हमर माँ छियै ने तऽ हमरा कहलकै जे चल तोरा दोकान में जे देखेबै तते तऽ हम अपना हम बहुते मेला देखलियै। हां। माँ छौ तऽ घर में रौदी भए गेल छौ, ई जे राक्षस जकाँ करै छौ। ए, राक्षस नहि कहू। रे, हाँ भैया। बिल बना, बिल बना, 6066 टका के बिल बना तऽ बना ना। हैया आब जे खरीदै छी। खेतै अखनी से आर जोड़ल जेतै। हाँ हाँ, तऽ बैठू बैठू, अहाँ सब बैठू हाँ, तऽ। छोड़ि गए। ए, तकर धाक नहि देखा, 12,000 के बिल बनतै रे। रामलाल, तू की धाक देखबै छी हमरा रे? माँ जी, भरि मन हम खैबो ने एखन पेटो ने भरले ना, 6000 के। भैया हो। 12,000 कहै छै। बढ़िया लगै छै पाइ वाली सब। 12,000 के। पाइ वाली नहि छै। तऽ माँ जी, जे देखने रहतै से ने रे। हाँ हाँ। ई सब जे छै से महा कलरवा घर के धिया पुता छै। स्टैंडर्ड देखै छ, चश्मे लगा के आयल छ। चश्मा सब टीन के छी। गाजा दही, लड्डू दही, जिलेबी दही, समोसा दही, चटनी दही, सबके खाय ला दै दही। छी, दै छी, दै छी। हमरो ला। हाँ, बैठ बैठ, दै छी, बैठ। बैठ, सबके सबके दै छी, बैठ। हाँ, खा। बड़ नीक लगै छै। आब लड्डू सब लाउ ने माँ जी। अरे ऐसा स्टैंडर्ड होटल में जे चलि जेतै। हाँ। नाश्ता दै छी। सब अरे जे ए, हाँ, दै छियै, रुको ना। दही ना रे। ए, दै दै। अब नाश्ता लाबे ने। हाँ। ए रे। हाँ। जते डुप्लीकेट सड़लहा बसिया छै, हाँ। सब दए दे के तऽ हवा छुटल तू छै, दहक। घाँचि लेतै। नाश्ता दे ना हो। आओ खाओ। ना ना, सुनै छौ दोकान वाला, आओ। दै दै छियै। जिलेबी गाजा। कथी खबी क? आओ लाडू खाबै, नहि नीक लगला आब जा। हां, हमरा नहि नहि नीक खेबौ लागल। तो केरा नहि नीक। हां, नहि नीक लड्डू लगै दही, छै। आधा लड्डू दही, सड़ल गाजा छै, दही, नहि। जिलेबी दही। उ कथी निमकी छौ रे, सो दही। दै छियौ, दै छियौ, ले। ए, एकटा नना अली, दू दू टा के दही रे। ले ले। आओ, एगो लऽ के देले, एगो से और दै पेट छियौ, और दै भरतै। छियौ। ले दे, एहन पूरा ले। खाबै लो। अब नमकीन दे ने हो। तोरो दै छै, दही है, दही ना। नमकीन दही रे। हलिया। लगै जे छै अथिये जकाँ नमकीन पर की एहिमे सुरता। हाथ छै, देखियौ उंगली सब चलो छै। बच्चा, अंगुरी रे, निमकी ओहिना बनबै के लूर हमर नहि भैया छै स्टैंड से दोकान बनबै मे। छै ने सामान, नहि बुझै छी? हां, सही हाथ छै। हां। ई अंगुरी जकाँ ठीके कहै छै हमर कनिया। बना लेलियै, हम लोग ठकै छी तऽ गै। तोहर नाना बना देने छौ ई। अरे या अंगुरिये खेतै लोग। अरे बा। अंगुरी वाला। राख अंगुरी दही। अंगुरी नहि कहै रे, टांगे दही खाय ला। रख दो, रख दो, रख दो। हां, उंगली पर बैठल लुइर नहि छै बनबै का। बनबै हैया ले, के नाना के ढंग ले। होइ छै। दो एकरा। एहन एहन कस्टमर से पाला पड़ि जेतै तऽ कुछो नहि दऽ दिन। पाला ने, हमरा विचार से एकरा आर के ब्रेन में सट लगल छै, करेंट। ए, तोहर ब्रेन में शॉट लगल छै, है, अहाँके नहि कहलक, हमरा समझा रहल छै। तो बड़े बड़े शॉट लगतै तऽ मेला केना घुमबै हो? खाय के छै, लड़ाइ करे के नहि छै हमरा। ए, माँ जी ना। ई चश्मा आरू जे छै, ओहिना के जो एकरा अपना घर के चश्मा नहि छै, भाड़ा में लऽ के आयल छै छोड़ी सब। देखै छ कते उतरे उछलै छ। फुसला फुसला खा गेल बसला के। खाइए काम छै ना। अरे कलम कॉपी लाते। ले। आओ, ई बिल जे छै जोड़। से नहि खेबै, अथी लाबै, जिलेबी लाबै, नहि मीठ छौ। ऐठ के ऐठ के वापस होइ छै। हाय, आँखि नहि खेलियै हन, आधे खेलियै हन। अरे एकरा सुन तऽ खाना छै कि नहि खाना छै? हम कथी कुत्ता नजर आबै छै, हम बुझि जेबै। साला के लगै छै दोकान वाला के जेना दिमाग जेना घुसै गेल छौ रे। माँ जी, बैठल छै हमर कनिया सब छै ना। अरे एकरा दै तऽ बड़ी जोर लागल छै। कलम जबै रे। के एना बैठल रहबै रे। जिलेबी लाबै ने हाउ। हां, मुढ़ी वाला जल खाय ना, मुढ़ी वाला जल खाओ। हाँ, पापड़ लाबै ने हाँ, उ नमकीन वाला पापड़। आइए हां, तोरा मुढ़ी वाला जल खा दिह। तोरा का ये भेंट करा दै छी। जाइत के लगरा दे दिअ। भैया, तू बिल बनबा, 10 टका के मुरही देलियै, बिल बनबा। हाँ, जल्दी लाबै ने हाउ। हल लिअ, मुरही लिअ, मुरही लिअ। मुढ़ी छा। लिअ। अरे हमरा कहाँ देलही रे? रे। बड़ी नीक छौ ना। हाँ, हाउ। जेना एने कहियो सुनो, दोकान केना एने रहै। चिन्नी किया एते धऽ देलहो? एते मीठ हम नहि खेबौ, राखो। एहिमे चीनी ए, दै छै? चिन्नी धऽ देलहो ने। केना छै रे? एहिमे चीनी कहाँ दियौ? लोग एहिमे कचरी पकौड़ी दए के दै छै तऽ तू छुछे देलह। हट भाग हमरा दोकान पर। ए, तू टका से नहि भागबह। तू क्या हमरा पुतोह सब कते रेड़ै छी रे? क्यों डांटे छै? रे, हम नहि खाय लए आयल छौ तोरा। हमरा जे रेड़े छौ तऽ हम ककरा कहबै की? हां, तोरा के रेर लक? हां, के रेर लक? के तऽ कहै छौ। लिअ खान ना। ए रे, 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 माँ जी, उ लड्डू जे छै से केरियो मीठ हमरे नहि रहै। आस्थान। भैया कतऽ के बनल है? एहिमे मीठ नहि छै लड्डू। नोनी लागि गेल छै फुफुरी। आ माँ जी, ई मुरही में तऽ जोड़ जे नहि खो। बहुते चीनी धऽ देलकै हन। खा लेलकै से ते पाइ। ना, ए, हां, आ बिल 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 लिअ, बिल, ए बुढ़िया, बिल लिअ अपन। आ कुछो नहि खेलियै, आधे तऽ खेलियै हन। ए, फुफड़ल हा बसिया कहिया कतऽ के पेट बनल है? भुखले छै तकर, पेट भुखले छै। पेट खेलो भुखले नहि छै। छी। भूख से माँ जी पेट ओ भैया, में बिल दर्द दहक, बिल दहक, ई एना नहि माने वाला छै। ए, ए, दर्द होइया भूख से बड़ी नहि जोर। छै, छै, ओहिमे एक बेर चीनी धऽ देलहुँ, नहि चल गेलै। ई फुफड़ल हा छी हाँ, सब। माँ जी, ए, खैबै हन, कथी हौ, छियै? जाने हौ। कथी छै रखू कथी छै हे, रखू हम तोरा दै छी। पैसा कोनो नहि हे, दे रख। किया छीनै छ हां हाथ से हां किया छीनै छ हाथ से हां या छोड़ हाथ नहि लगबी तू कोन हाथ से भैया अथी छीनै। भऽ गेल हाथ छौ? लगबै के धए दम धए देब रे सुन ना की एकरा आर कहिए छै हाँ हमरा विचार से कोनो धामिया आयल रहे भूत तूत न लगल हम हे, ले जो भैया बुढ़िया बुढ़िया का- के एकरा सोना घीच पकड़ के लेबै रखना। चेन घीच लेबै कर हैं? रह। तोरा पुता कुछो नहि हेतै रे आ ये बाबू आर के तोर बियाह की देखा खेल देबो है। कोनो भाग न जल्दी एहिमे लड़ू नीक छौ ने रे हाँ अहूँ किछो किछो उठा लाब लए कहिया हम सब आगा बढ़ी आगा बढ़ी छी हां हे कतऽ हे आ नहि कतऽ जाइ छी हे, रुक न हां आबै छी आबै छी हे हां छोड़ हे बुढ़िया आबै हे छी सुन हे देखी देख आबै छी खाइ छलै तू आबै लगा छौ। हाथ कहो दोसरो आयल रहै सब एगे ओकरा देखबै ना या या जो जो हां जाइ कनी हमर तगाड़ रख दही हे ई तगार हमरा खाय ला नहि तू दल हमरा प्लेट छियै ने ये तो पैसा मामा तऽ के सब बियाह के कर ने दे रे लिखना छा। हाँ भैया पैसा कटियल के ना लिखना छी तू रे पुलिस चौकी पुलिस के 12,000 कनी एकटा के मिलै छै चल आइए देखै छै गे अगे हमरा आर के कना छै गे आइए तोरा मौसा मौसी के बियाह कए देबो है 10,001 रुपया के बिल भेल 10,001 रुपया अगर पैसा नहीं दै छै तऽ तीनू टा के चमड़ा घींच ले जे हेतै देख लेबै अरे विधायक हमरा दिल्ली तलिक चिन्है छै जो तऽ ओ तऽ भागि गेलै भागि नहि गेलै ये देखी ने रास्ता में घींच के ला आ रास्ता में हमरा मारत तब तीनू टा हम अकेला काफी छै जो ना तऽ तू यहाँ जा अपन जा अरे सुना ना डर कथी के होइ छै धीरे धीरे चला नुकायल आ तागार और की केला ओते जे खा छै लेलियै ने। सब खा लेलियै आ माजू में रखने छै लड्डू हमरा ई सब हां लड्डू ए। पकड़ लेलियै भैया भागू बिल ले बिल हे भागू ने अगे अंत के लोग ने जे हे गे हे बिल ले बिल हे गे बिल पैसा ला बिल या भागलै भाग गेलै तोरा पता बिल तोरा लेबै छौ दोकान वाला सब हां या ला केहन का बिल तू दैला बोल। जेना केहन ने दोकान वाला नेपाल से इंडिया धरि खेलियै तऽ ककरो देबे ने खेलियै एकर बिल देखबै छौ बेमानी। तोरा हम बिल ले छोड़ा के थूक मुँह लगा केना केना होइ छलै। आगा बुढ़िया आगा बुढ़िया ले ले ना राखे। बाप का हुड़िया